देलक। दिने दिहाड़े धान खेत में दुनू छल पड़ल तोरे ऊपरे। बतैयो तऽ ई सब की करत नहीं करत से नहीं जान। चल ओन्ना नहीं तोरा छोड़बो, कोने से काम नहीं चलतो। ना लोर पसारै छै। करे बेर में बड मन दुनू तोरे पर चढ़ल धान में। हम कहले धान में बुझा मूसा घुसल है कि कुत्ता घुसल है। ना मंगल मंगल, एते रुक, एते रुक। मार दुनू के। हो गया पर। ओ बाबू, ओ बाबू। रुक ना। कैसी पर से खस पर लिए ना तो हमर पकुड़ा दर्द होता तो ई धान खेत में सुता के जोते चले। जाते छले, लाज शरम नहीं होइ छौ गे? ओ बाबू, ओ बाबू, आब ना करबै काम। बाबू, ओ बाबू, आब नहीं काम करबै। आँय, ओहन करम कैला गेली करेला धान खेत में? तोरे सबसे सीख सीख के नहीं नबका नबका धिया पुता सब सीखे। रहीस बाप के बिगड़ल बेटा, एको दिन लाज शरम नहीं होइ छै गे? आँय, तोरा नहीं कहै छै से कहनहार छलौ। तो तू सीधा। कहने करम भेले। देखै छही? चल, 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 खत्म कर। चल ना, कोने से काम ना चले वाला हो। चल तू पहले। बाप रे बाप। जिंदगी भर के तोरा हम बाजा बजा दै छौ। जल्दी चल। हाँ? ई छौरी के देखी त, ई छौरा के देखियौ त। देखियौ त, देखो त केहन मुँह छिच्छा मुँह लगै छै एहन जाय छौरा के एहन गति। माय बाप के ठकबे न करे है। पढ़े के बहाने घर से निकल जाए कि हम जाइ छी स्कूल पढ़े ला, ट्यूशन जाइ छी पढ़े ला, तब धान में चुप्पम चुप्पा करत रहे, खेल छुपा छुपी खेलत रहे। गान नहीं। हाँ, आइ पैर पकड़ै छै, पैर से। पैर पकड़े से काम नहीं चलतो। छोड़ पैर। तू दुनू त तेहन पाप केली हन जे तोहर सजा मिलबे करतौ। उठ। चल, चल, चल। उठ। गए तू कतेक नीक रे, तू जे छै से नाक टीक माय बाप के कटाइ छै। देखी त, आ छौरा में कथी रहि गेल? चल चल, पूरी मचरा कहीं में केहन अथी छै। छौरी लगे है कोनो ताई के ना। लगे है कोनो ताई के? छौरी जेना बुझा सुइये में डोरा में घुसा भी आबै। देखै छै, मन के अंदर तो कुछ और रखने रहतो, ऊपर से कुछ और नजर आवे है। कथी देखै छै? लावे ने दियो ओकरा। देखै छै? मारना। नहीं यार, के तू तेहन ही सजा खत्म कर। दू, एहन सजा दू कि फेर आइ के बाद कोई भी लड़का लड़की धान में चाहे गाछी वृक्षी में ये चुप्पन चुप्पा छुपन छुपा करे से। कथी भेलै यौ? एकरा बढ़ियां बढ़ियां से केहन सजा केलकै। और तोरा जे छै से रह। आब प्यार के भूत छुटि गेलै, आराम से रह। चल। यदि निकल आए मार मार। हाय चुप रह। केला देखै नहि छै, केला मारलियै। आब तोरा सबके जे छै ने प्यार के भूत सब हटि गेलै। थकुर दे। थकचा कऽ देलक कपार के। हाँ, आज के बाद सबके कोई- तऽ मुड़ी थक चलि। छौड़ा छौरी कोनो गाछी वृक्षी में नहीं मिलते। कनी गो के जौत सब है तोरे पर चढ़ल, केना बुझे कि केना ई हाँ, सब होइ छै? अब एकरा एकरा मार ना, गला घोट के। एकरो मारबै। जब ओकरा मारलियै तऽ एकरो मारबै। लाठी पकड़। गला घोट। एकरा लाठी से नहि मारबै। गला घोट। एकरा तऽ फसरी लग। हाँ, आखिर दूर के मारा दियो। मारू पूरा गांव मोहल्ला के गंदा कर खेला ई सब। आब ओए, प्यार के भूत सबटा जे छै से हटि गेलै। एकरा सबसँ कतेक बच्चा बर्बाद भऽ जेतै गांव घर में। हाँ, साँसो नहि चलै छै। जो मार दियो। गांव में प्यार करोगे ते यही सजा भुगतोगे। गांव में प्यार करोगे तो यही सजा भुगतोगे। गांव में प्यार करोगे तो यही सजा भुगतोगे। चलू। हाँ। आब ई एकर दुनू के जे सजा मिलले हन, ई देख के कोई भी लड़का लड़की के तरफ नहीं ताक सके आ नहीं लड़की लड़का के तरफ ताक सके। चलू। ठीके कहै छै। ताके चलू। से पहले रूह काट देते, रूह। घिना देलक गांव समाज के।